शहर, गांव, गली मोहल्ला में धूम मचाबऽ के बाद आब अहाँ के पास धूम मचाबऽ के लेल आबि गेल छै। प्रदीप सावरिया फास्ट फूड के प्रचार गाड़ी आबि गेल। त आउ आउ मैं बहिन, भैया भौजी, कक्का काकी सब गोटे आउ। प्रदीप सावरिया फास्ट फूड के प्रचार गाड़ी में अहाँ के भेटत दिल्ली आ बम्बई वाला शुद्ध ताजा स्वादिष्ट टेस्टी चाउमीन, बर्गर और पानी पूरी यानी घुपचुप सेहो भेटत। त अपनो खाओ आ बौआ सबके सेहो दियौ, बौआ सब खुश भ जेतै। त आउ आउ, किया त हम ल क आयल छी एक से बढ़ क एक बेहतरीन क्वालिटी वाला आइटम, दाम में कम आ वेराइटी जबरदस्त। बिल्कुल शुद्ध और हाइजीनिक, स्वाद सब भरपूर चाउमीन खाओ, बर्गर लिया आ चटकदार स्वाद वाला मसालेदार झालदार घुपचुप लिया, पानी पूरी खाओ, बाजार सब बिल्कुल सस्ता सस्ता दाम में शहर के स्वाद वाला चाउमीन बर्गर खाओ, बिल्कुल सस्ता सस्ता रेट में। ये दीदी बेसी सोच विचार नहीं करियो, तैं कहै छी आओ आओ हमर प्रचार गाड़ी के पास आओ। प्रदीप सावरिया फास्ट फूड प्रचार गाड़ी के पास झटपट चली आओ आ एकदम टेस्टी टेस्टी महानगर के स्वाद वाला एकदम 5 स्टार होटल सब बढ़िया चाउमीन खाओ, बर्गर खाओ, पानी पूरी घुपचुप खाओ, बिल्कुल शुद्ध ताजा और स्वादिष्ट टेस्टी चाउमीन, बर्गर और पानी पूरी। चाट चाउमीन छोला खियाई बउगे, चाट चाउमीन छोला खियाई बउगे, बलाहा के मेला घुमई बउगे, बलाहा के मेला घुमई बउगे, चाट चाउमीन छोला खियाई बउगे, बलाहा के मेला घुमई बउगे, बलाहा के मेला घुमई बउगे। ये काकी अंगने में ठार भ क सुनत रहबै, आबि क देखियौ ने, देख के पाई नहीं लगै छै। ये देखै के बिल्कुल पाई नहीं लगत, देखियौ ने एकदम शुद्ध ताजा और स्वादिष्ट टेस्टी टेस्टी चाउमीन छै, बर्गर छै आ पानी पूरी घुपचुप सेहो ल क आयल छी। त आओ आओ। प्रदीप सावरिया फास्ट फूड प्रचार गाड़ी के पास झटपट चली आओ आ एकदम टेस्टी टेस्टी महानगर के स्वाद वाला एकदम 5 स्टार होटल सब बढ़िया चाउमीन खाओ, बर्गर खाओ, पानी पूरी घुपचुप खाओ, बिल्कुल शुद्ध ताजा और स्वादिष्ट टेस्टी चाउमीन, बर्गर और पानी पूरी। मुखिया जी के गाड़ी मंगई बहे, मंगई बहे, दरभंगा के मेला घुमई बहे, चाउमीन चाट छोला खियाई बहे, खियाई बहे, चाउमीन चाट छोला खियाई बहे, खियाई बहे, दरभंगा के मेला घुमई बहे। हर शहर, गांव, गली मोहल्ला में धूम मचाबऽ के बाद आब अहाँ के पास धूम मचाबऽ के लेल आबि गेल छै। प्रदीप सावरिया फास्ट फूड के प्रचार गाड़ी आबि गेल। त आओ आओ मैं बहिन, भैया भौजी, कक्का काकी सब गोटे आओ। प्रदीप सावरिया फास्ट फूड के प्रचार गाड़ी में अहाँ के भेटत दिल्ली आ बम्बई वाला शुद्ध ताजा स्वादिष्ट टेस्टी चाउमीन, बर्गर और पानी पूरी यानी घुपचुप सेहो भेटत। त अपनो खाओ आ बौआ सबके सेहो दियौ, बौआ सब खुश भ जेतै। त आओ आओ, किया त हम ल क आयल छी एक से बढ़ क एक बेहतरीन क्वालिटी वाला आइटम, दाम में कम आ वेराइटी जबरदस्त। बिल्कुल शुद्ध और हाइजीनिक, स्वाद सब भरपूर चाउमीन खाओ, बर्गर लिअ आ चटकदार स्वाद वाला मसालेदार झालदार घुपचुप लिअ, पानी पूरी खाओ बाजार से बिल्कुल सस्ता सस्ता दाम में। शहर के स्वाद वाला चाउमीन बर्गर खाओ बिल्कुल सस्ता सस्ता रेट में। ये दीदी बेसी सोच विचार नहीं करियो, तैं कहै छी आओ आओ हमर प्रचार गाड़ी के पास आओ। प्रदीप सावरिया फास्ट फूड प्रचार गाड़ी के पास झटपट चली आओ आ एकदम टेस्टी टेस्टी महानगर के स्वाद वाला एकदम 5 स्टार होटल से बढ़िया चाउमीन खाओ, बर्गर खाओ, पानी पूरी घुपचुप खाओ, बिल्कुल शुद्ध ताजा और स्वादिष्ट टेस्टी चाउमीन बर्गर और पानी पूरी। चला हे भौजी तोरा घूमे दरभंगा के मेला में, चला हे भौजी तोरा घूमे दरभंगा के मेला में। छोरी नहीं दीह साथ हमर रेला मरेला में, छोरी नहीं दीह साथ हमर रेला मरेला में। ये काकी अंगने में ठार भ के सुनत रहबै, आबि के देखियो ने, देख के पाय नहीं लगे छै। ये देखे के बिल्कुल पाय नहीं लगत, देखियो ने एकदम शुद्ध ताजा और स्वादिष्ट टेस्टी टेस्टी चाउमीन छै, बर्गर छै आ पानी पूरी घुपचुप सेहो ल के आयल छी। त आओ आओ। प्रदीप सावरिया फास्ट फूड प्रचार गाड़ी के पास झटपट चली आओ आ एकदम टेस्टी टेस्टी महानगर के स्वाद वाला एकदम 5 स्टार होटल से बढ़िया चाउमीन खाओ, बर्गर खाओ, पानी पूरी घुपचुप खाओ, बिल्कुल शुद्ध ताजा और स्वादिष्ट टेस्टी चाउमीन बर्गर और पानी पूरी। मेला घुमैबा हे भौजी तोरा मेला घुमैबा हे, कि चलना कि चलना कि चलना मैया दुर्गा के मंदिर हे भौजी तोरा दर्शन करैबा हे, कि चलना मैया अम्बे के मंदिर हे भौजी तोरा दर्शन करैबा हे। हर शहर गांव गली मोहल्ला में धूम मचाबा के बाद आब अहाँ के पास धूम मचाबा के लेल आबि गेल छै। प्रदीप सावरिया फास्ट फूड के प्रचार गाड़ी आबि गेल, त आओ आओ मैं बहिन भैया भौजी कक्का काकी सब गोटे आओ। प्रदीप सावरिया फास्ट फूड के प्रचार गाड़ी में अहाँ के भेटत दिल्ली आ बम्बई वाला शुद्ध ताजा स्वादिष्ट टेस्टी चाउमीन बर्गर और पानी पूरी यानी घुपचुप सेहो भेटत। त अपनो खाओ आ बौआ सबके सेहो दियो, बौआ सब खुश भ जेतै। त आओ आओ, किया त हम ल के आयल छी एक से बढ़ के एक बेहतरीन क्वालिटी वाला आइटम, दाम में कम आ वेराइटी जबरदस्त। बिल्कुल शुद्ध और हाइजीनिक स्वाद सब भरपूर चाउमीन खाओ, बर्गर लिया आ चटकदार स्वाद वाला मसालेदार झालदार घुपचुप लिया, पानी पूरी खाओ बाजार से बिल्कुल सस्ता सस्ता दाम में। शहर के स्वाद वाला चाउमीन बर्गर खाओ बिल्कुल सस्ता सस्ता रेट में। ये दीदी बेसी सोच विचार नहीं करियो, तैं कहै छी आओ आओ हमर प्रचार गाड़ी के पास आओ। प्रदीप सावरिया फास्ट फूड प्रचार गाड़ी के पास झटपट चली आओ आ एकदम टेस्टी टेस्टी महानगर के स्वाद वाला एकदम 5 स्टार होटल से बढ़िया चाउमीन खाओ, बर्गर खाओ, पानी पूरी घुपचुप खाओ, बिल्कुल शुद्ध ताजा और स्वादिष्ट टेस्टी चाउमीन बर्गर और पानी पूरी। चला हे भौजी तोरा घूमे दरभंगा के मेला में, चला हे भौजी। साथ हमर रेला मरेला में, छोड़ी नहीं दीह साथ हमर रेला मरेला में। यै काकी, अंगने में ठाड़ भ कऽ सुनैत रहबै? आबि कऽ देखियौ ने, देखऽ के पाइ नहि लगै छै। ये देखे के बिल्कुल पाई नहीं लगत। देखियौ ने, एकदम शुद्ध ताजा और स्वादिष्ट टेस्टी टेस्टी चाउमीन छै, बर्गर छै आ पानी पूरी घुप चुप सेहो लऽ कऽ आयल छी। तऽ आउ आउ। प्रदीप सावरिया फास्ट फूड प्रचार गाड़ी के पास झटपट चली आओ आ एकदम टेस्टी टेस्टी महानगर के स्वाद वाला एकदम 5 स्टार होटल सब बढ़िया चाउमीन खाओ, बर्गर खाओ, पानी पूरी घुप चुप खाओ, बिल्कुल शुद्ध ताजा और स्वादिष्ट टेस्टी चाउमीन, बर्गर और पानी पूरी। मेला घुमैबा हे भौजी तोरा, मेला घुमैबा हे। कि चलना, कि चलना, कि चलना मैया दुर्गा के मंदिर हे भौजी तोरा, दर्शन करैबा हे। कि चलना मैया अम्बे के मंदिर हे भौजी तोरा, दर्शन करैबा हे। जी हाँ बहनों भाइयों, अब प्रचार कैसेट बनाना हुआ आसान। घर बैठे ऑनलाइन प्रचार कैसेट बनवाने के लिए आज ही संपर्क करें। जय श्री cassette company, Kathalwari, Barhi Tola, Darbhanga. Mobile number 8507171888।